और एक आदमी एकटा लाइक जरूर करब। बौआ अहाँ कहबे नहि करबै अपन भैयाके तऽ अहाँके भैया केना बुझि जेतै? एगो बात ई कहि दै छी तऽ ई बात कनिका बिजलीके कहि देबै कि ओ अपने बुझि जेतै। अच्छा ठीक है, हम कहि देबै। होतै तऽ लू जाउ, हम जाइ जाइ छी तऽ कहि देबै। होतै। आपके आने से घर में कितनी रौनक है। चुप तऽ रस्ते पेरे गाना गाबऽ लगै छियै। बर्दाश्त नहीं होइया हमरा। खुशी बर्दाश्त नहि होय तऽ चुप। कथी कहै छी, ई बात कानो कान खबर नहि होइके चाही। अशुभ काम नहि करू, झूठोके शुभ शुभ करू। चलू। तो तोरी के अहाँ रहै छी कैला टेंशन ले न, केकरो पता लगतै। चुप्पे चानी जबै, काम करबै, चुपचाप चलि अबै। चलू। पहिले नाचि लू अहाँ आ तब जायब हॉस्पिटल। कोन फुटा के कतबो समझेबै घोर घोर कऽ तऽ नहि समझतै। नहीं आदमी, अभी चलू ना। जाने यहाँ से कैला तो दुनू प्राणी कोन काम हुआ बिकल टकले। आइ हो, एना कला चाय जाका बोले छ, रोडो धऽ के नहि जाओ। आइ आ टोकि देले तऽ कथी बड़ भारी बात कहि देलियै। अरे सार, डेली हमरे अभी जाय बेर में कला टकरा जाइत रहै छै हमरा से। कोन काम रहै छौ? अभी जाइ छी दोसर काम से दोसर जगह। तोर मुंह देख लेली कहीं जतरा न खराब हो जाए। ई मनहूस से कथी बजै छी? चलू ना। कोई फुट्टा नहि तन जहाँ कतौ जेबै तऽ कतऽ जाइ छियै भैया? तोरा कोन मतलब हौ रे कतऽ जाइ छियै नहि जाइ छियै से? आइए हमरा जे रे रे करने छी, कथी अहाँके बेटा छी हम? आँय, आ हमरा जे मनहूस कहै छी, अपना घरवाला दिया कहियो ना आँय कि अभी तक नहीं बझबा एगो पूत के नहीं आँखि देखने हबा। आँय, आ हम छी कहने मनहूस। अतरा रे एहने बात रहै छै तो बज हमरा लग। अभी जे कहाँ के बात करा पहले खूने कर दिया कर। आँय, जब भी अभी तभी तोरा वजह से हमर दिन खराब हो जाइए, रात खराब हो जाइए, जतरा खराब हो जाइए। तोरा सबके ना दिमागे में कीड़ा भरल हतो, जतरा खराब नहीं होता। ओ काका, एकरा लेके जा, लेके जा एकरा यहाँ से। जाइ छै चेक ओ कतऽ लऽ के जेतै? तू सब कतऽ जाइ छै से पहिने हमरा कह ना। ए भाई, कतऽ कहीं जाइ जाइ छियै नहि जाइ छियै तऽ अहाँके कोन मतलब है? करफुटा से पूछि लेबा, चलि जेबै बिजली लऽ तै ले। ये बात नहीं भौजी, बुझलियै? अहाँ सन के हम नहीं छियै, बुझलियै? से ओहन आरोप लगबै छी। हमर घर जे फोड़ने छी करफुटा, आइ मौगी जाने रास लीला मनबै छी से मन बुझाइ है? रुक ना, तोरा तऽ हम कथी करबो से हम ही करबो। हमरे नाम है फ्रूटी। हौ, सबसे पहिने घरवाली के मुंह बंद कर। कद बंद कर दी। फाटल मुंह सब सुइया लगे सी देबऽ से कहि देलियै। ए तू देख, एगो बात तू हमरा कह दे, हम तोरा घर में जाइ छी कभी पूछे कथी खैले ह, कथी बनलू ह? तोरा रस्तो पहिरा टोके छी हम आँय, आ तू 20 बेर हमरा आगू में चलि अबै छै, हमरा घर वाली के लेके चलि जाइ छै चेक कराबे। कथी ई सब आँय? हौ तोरा देख, हम बाद में बतियाबू तोरा जोरे, अभी हम शुभ काम से निकलल छी, जतरा खराब न कर। चल। अरे करफुटा, शुभ काम शुभ काम केला कर छी? तोरा कने ककरो ने कहला करू, ओकरे लग बजै छियै। के आदमी सब देख के कथी घर वाला के झोटा पकड़ के नोची छै। तोरा जे थूरे हौ ने, यहाँ के लाइके छ। तू ई जे थूरे है तऽ मीठ लगे आ पुरनकी तोरा तीत लगे माया करे से। रोकर फुटा, पुरन किले बड आहि अबे हो, कैले ओकरा से कैले माया प्रेम करते? करतौ तऽ तोरा से। ए तोरा सबके जे सोचऽ के है ने सोचऽ, हम जेहन चीज। आ ठीक है, जाओ, आओ आओ, गाड़ी आबै छै, गाड़ी आबै छै। आ जाओ जाओ। खाली रहती तऽ एहि पर बैठा देती फ्रूटिया के। एहि सार के बात में न पड़ू, बुझली? एकरा टेंशन में न रहब अहाँ। हम छी ना अहाँके खुश राखे वाला। ई सारो नहि रहै छै भिन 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 करी। अहाँ बुते कुछ नहीं होला। हमरा कहनु हम गर्दन चाबि के मारि देबै कोर फुट्टा के, चश्मा फोड़ि देबौ लकवा वाला बजर खसौना। चल चलू। चलू। आउ ने। बाप रे, तब कहै छी लोक सब कि डॉक्टरियो वैद्य आसान काम न है। एक भोरे के गेल, साँझ पड़ि गेल। कहै छी कथी कहै छी? डॉक्टर कथी केलक, कथी कहलक? गप कर लिए गो तऽ डॉक्टर। हाँ। आउ ने, कह चल, बैठतो रहू ने। कहै छी डॉक्टर कहलकै या जे कन्या के एहन नाजुक अवस्था में न बेसी चल फिर कहियो करे के, हाँ, भारी भरकम चीज न उठावे के, बढ़िया से रहे के, काम धंधा एको गो न करे के, बुझलियै? अहाँ आराम से बैठ के रहब घर में। आ साया साड़ी ब्लाउज और के खींचतै? ए तोरी के कला टेंशन लै छै। आ उ बझनिया घर में कथी करतै? ओकरा तो काम कभी से कऽ देता अहाँके, आ एहन समय में न करतै तऽ घर से बाहर निकालि देबै ओकरा। चलू। एकोटा टहल हमर करबे न करे, साया साड़ी ब्लाउज काने खींच देतै? नहीं करतै, केना न करतै? ई छोट मोट बात न है, ई हमर वंश अगाड़ी बढ़े वाला बात है, बुझलियै? ताहि लेल ओ अहाँके सेवा न करतै तऽ केकर सेवा करतै? देखियौ, अहाँ बात नहि बुझै छी। ओकरासँ हमरा डर लगै है। केहनो है तऽ ओ हमर सौतीन है, बुझलियै? हमर खुशी ओकरा बर्दाश्त नहि हेतै। हमर बात सुनू, जब ओकरा हमर अहाँके खुशिये न बर्दाश्त होतै तऽ कथी करती हुए हमरा घरमे रहिके? हम्म? सुनू, कहि दै छी अहाँके, एको गो काम धंधा नहीं करे के, यहाँ के खर वहाँ न धरब, चुपचाप पलंगनी पर बैठल रहब, ऑर्डर करब, आ न मानत न बात तऽ हमरा कहब अहाँ। बुझि गेली, चलू ने। अब ने मौका मिलले हमरा। रुक न गिनिया। तू बड़ नाचै छलही नहि, आब तोरा दशा करेबो। हम महारानी जकाँ बैठल रहबै और दिन राति नौकरानी जकाँ काम करैत रहतै, हमरा कथी। भौजी, भैया। कथी भेल बौआ, कैला हल्ला करै छियै? भौजी ये भैया घरे में है कि बाहर गेल है? कहाँ है दुनू प्राणी घर में, कि जान गेलियै कतऽ गेल है नहि गेल है। हम एलियै तऽ घर दुआर लागल रहै। कहू ने बौआ, अहाँके कोनो काम यऽ से की? नहीं भौजी, एहन बात नहीं है। अहाँ नहीं कहने रही पोठिया दावर तऽ हमरा छलै भेटल, अहाँ दिया पूछै छला। ए पोठिया भेटल छल अहाँके? कथी कहै छल बौआ? कहै छला मिले आबे के लागे। मिले ला? देखू बौआ, अभी तऽ हमरा अच्छासँ तबियतो ठीक नहि भेलै आ चौरी चाँचर अभी केना जाउ एते रौदमे धूपमे, और तबियत खराब हो जेतै। अभी हम नहि जेबै पोठियाके भेंट करऽ। जे बात कही भौजी, अभियो पोठिया अहाँके बड्ड चाही हमरा। से तऽ हमहूँ बुझै छियै, पोठिया हमरा बहुते चाहे है, बहुते प्रेम करे है, लेकिन आब ओकरा प्रेम कयलासँ चाहलासँ कथी होतै? आब तऽ हमर शादी विवाह हो चुकलै, आब ओकरासँ भेटबै तऽ गलत बात हो जेतै। भेटू चाहे नहीं भेटू, हमरा तऽ कहने छलै समाज दावर नहीं तऽ हम तऽ कहि देलियै। एगो बात कहू तो भौजी, ये दुनू प्राणी कतऽ गेल है? की जाने गेलियै कतऽ गेलै ओ दुनू, हमरा कोनो कहि के जाइ है से। हम तऽ चौरी गेल छलियै, अभी कनिका देरमे एलियै। हमरा बुझाइ भौजी दुनू प्राणी बाजार चलि गेली घूमे। की पता कोन ठीक गेलो होतै फिल्म देखै ला, घूमे फिरे ला। अभी ओकरे सबके दिन दुनिया छै, बुझलियै ने? उहे सब नहि घूमते फिरते, आइस मौज नहि करते, अच्छा से नहि रहते तऽ हम अहाँ करबै? हमरा अहाँके तऽ खाली दुख लिखल है। जेना जेना मौगी इशारा पर नचाबै है ने, तेना तेना मर्दाबा नाचै छै। देखबी भौजी, ये हालत रहते ने तऽ फ्रूटी भौजी बिलटा देते भैया के। बिलटाबे करतै कि ओकरा नाश कऽ कऽ धऽ देतै। भौजी तबियत ठीक बुझाइए कि नहीं? आ दवाई खेले कि नहीं? कहाँ खेलियै बौआ, चलू ने जाइ छियै खेबै खाना खा के। चलू अहाँ खा लेब खाना। बहारो फूल बरसाओ, मेरा महबूब आया है। धीरे चलू ना। मेरा महबूब आया है। एक बैग अहाँ खेलिया न करै छियै? खुशी से, खुशी से मन होइए हमरा हंसती गैती नचती आहा खेलती। घर में नाचि लू तब जाब घर। कोन बात? ओ लाली फूल की मेहंदी लगाइन गोरे हाथों में। धन्य भ गेली हम डॉक्टर के बोली सुन के। आहा हा, लड़ू बाटे के तऽ बाकी छी, अभी लड़ू बटबै। चुप तऽ पहिले, उ घर में हेतै धोछिनिया सुन लेतै, अहाँ खोले आते हल्ला करै छियै। सुन लेती तऽ कथी हो गेलै, हम कोनो ओकरा से डराइ छी? आउ ना घर में पधारो। बिजली, आ बिजली कोई कतौ नहीं देखै, कतऽ जाय गेल है? कहाँ अंगना से निकलली कि टंडेली करे ला चल जाय। देख जा ना सुनिया गे बिजली। आय करै छै, कैला हल्ला करै है? ये हेतै घरे में अते हल्ला करतै तऽ कहू सुनतै ना, अंठियाव नहीं हेतै। जाउ ना घरे में थुइर दे बढ़िया से धोछिनिया के। एकर तऽ हमरा ताले न समझ में। अहाँ न लून टेंशन, हंसू ना। हाँ। आगे कहाँ रह गेल ने? सटि जाइ छै। साँझ में लोग पूजा पाठ करै छै, भनसा भात बनबै छै, सुतल छै जाके। आराम करै छली, बेसी थाकि गेल छली कि चौरी के काम करैत करैत। बाप रे बाप, थाकबे केना नहि, भरि दिन तऽ तू पहाड़ ढाइ छ गे। तोरा कथी कहियौ, समझ से फाजिल भऽ गेलियौ। हमही कहैत कहैत हम थाकि गेलियौ तोरा से। कैला ओना बाजै छी फ्रूटी? ये कहू ने कथी भेल, कैला अहाँ बजा लिअ हमरा? तोरा तोरा अइला बजेलियो कि सोनरवा के दुकान पर तोरा ला 20 किलो के गहना गढ़वा देलियो, तैला तोरा बोलेलियो। कैला बोलबू गे? अइली एक लोटा पानियो से खोजै छी अंगना में कहाँ छै न छै, कोन हिसाब से अइली, थाकल छी से घर में आराम कर आराम। पानी लेबै हम, लऽ कऽ अबै छी। गे रुक, कतऽ छमकत जाइ छी? पानी लाबू। चलि जाइ छियौ तऽ सुति रहै छी, महारानी छी, घर के काम आर पड़लै पूरा के करतै? तोहर बाउ आबि कऽ? अभी अच्छा से तऽ तबियतो नहीं ठीक भेलै गे फ्रूटी, देह में बहुते कमजोरी बुझाइ छै। जे सकै छौ से तऽ हम करबे करै छियौ, आब कथी करबो से कह तऽ। तू चाहे मर जो चाहे जरि जो, हमरा ऐसा नहीं हो मतलब, हमरा काम चाही बुझली, तू काम कर। होते हम करबो। हमर बात गौर से सुन, आइ के बाद फ्रूटी तोरा जे कहतौ से करिहे। एके गो बात समझ ले, फ्रूटी हो गेलै आइ के बाद एहि घर के मालकिनी, तै लेल एकर लत्ता कपड़ा खाना पीना चाय नाश्ता सबके ध्यान आइ से तोरा देबे के हो। टाइम टू टाइम। ये खेनाइ पिनाइके ध्यान तऽ हम राखिते रहै छियै, आ बात रहि गेल ओकर कपड़ा धोएके, तऽ ओ अपन शरीरके कपड़ा अपनो नहि धो सकै है ना। ऐसे पहले जते धोलकै धोलकै, जे कलकै से कलकै, आइ के बाद एको गो काम न करे के चाही फ्रूटी। अहूँके कहि दै छी, कोनो काम रहत चट एकरा कहब, आ न के जे करत हमरा कहब। कैला कि तोरा कहिए दै छी खोल के बात सुन ले, ई माय बने वाली है, एहि घर के भाग चमके वाला है, आब हमर वंश अगाड़ी बढ़े वाला है, ताहि लेल रानी बना के एकरा रखिए। कोनो तकलीफ भेलो तो तोरा तकलीफ हो जतो। कथी फ्रूटी माय बने वाली है? ये अहाँ कथी कहब, एकरा ध्यान रखे के लागी, ख्याल रखे के लागी। आब तू जे काम हमरा कहते नहीं करे लागी तैयो हम करबै। फ्रूटी माय बने वाली छै ते लागी सब चीज के ध्यान हम ही राखबै। साँचो के खुश छै कि झूठो के गए? हमरा तऽ नहीं विश्वास होइ हो कि हमरा दुनू प्राणी के जनबै छै से हम खुश छी। तू तऽ खुश भइए नहि सकै छै हमरा बाल बच्चा हेतै तऽ। सही बात कहै छौ फ्रूटी, आइ हम बहुते खुश छियौ, बुझली ने। जे सपना हम नहि परिवार के लागी पूरा कर सकलियै ने, ओ सपना तू पूरा केलही। कैले कि एहि परिवार के वंश बढ़ावे वाली छी ने, ताहि लागी हम आइ बड खुश छी। अच्छा ठीक है, तोरा ओते खुश होइके जरूरी नहीं, बुझले। जब तोरा सब बात अब कहि देलियौ तऽ ध्यान रहे, ई बात बाहर केकरो पता न होइके चाही। और यदि अगर भे गेलू ना तो बहुत खराब हो जतौ, फेर हम कहि दै छियौ। आइ के बाद एकरा तोरा ध्यान से राखे के हो, एको गो कंप्लेन ना आबे के चाहिए हमरा लग। होते, अहाँ बेफिकर रहू, हम कोनो चीज में एकरा कमी कमजोरी नहीं करबै। खबे पीबे कथू? कन फ्रूटी कथी खेबी? दूध हरदी घोल के लाई दो। गे चुप, दूध हरदी घोल के दू, कुछो नहीं खेबे, चल त टांग दुखाई जा त। जो जो जो, बहुत दूर चलिए, चल के जो। फ्रूटी हम ले ले अबै छी एगो अनार के जूस, डॉक्टर कहलकै पियबै ने तऽ नीक बच्चा होतै। बल हम न ध्यान देबै, हमर घरवाली ओते ध्यान देतै थोड़ी। दै छी सौंसे माइटे माइटे कऽ के रखनी धोछिनिया। ला जान दै छु। गे तू देखबै लए एलिहे मर्दाबा के, से जाइ छै जोतै लए, जोती के होता तेल लगा के जात न तऽ एना न कथी छुए छै, जो न तेल लगा ना। जा देखी ध्याने से उतरि गेलै, तेल लगा के जातक चाही नै। रुक बहिन, हम तेल लऽ के आबै छी माली में की, तब तोरा हम जाति दै छी अच्छा से। ई बझिनिया जे हमरा बहिन कहि दैया, पीत से हमरा सौंसे देह के रुइया खराब भऽ जाय। ला फ्रूटी। हाँ से है तऽ हमरा एक रत्ती नहि सोहा गे, पूरा चिकन कर लगा। हम बढ़िया से लगा देबो, तू देखी ना हम एहन के मालिश कर देबो ना तू चट्टे नीने पड़ि जेबही। रुक हमरा अच्छा से बैसऽ दे पहिले, तब तोरा बढ़िया से जानि दै छी। गे तरबा लगड़। हाँ रगड़ि दै छियौ, रुक न कैलो ओते धर फड़ाइ छी। ए अभी तो शुरुआते हो, आगू आगू देखी ना तोरा हम कथी करै छियौ, अभी तऽ गोरे जाँते छै। फ्रूटी गे एगो बात कहियौ? कथी? कहलियौ फ्रूटी, हमरा जे बेटा होतै ना तऽ ओकर नाम ना बहुते बढ़िया नाम राखबै, सोचि समझि कऽ, जेनाकि राजकुमार सबके जे नाम रहै है तेहने नाम राखबै हम अपन बेटाके। आगे बझिनिया, ओते दिन भेबे नहि केलौ बाल बच्चा, आब तोरा बेटा हेतौ, कोन भूल भुलैया में भुलै छ गे? गे फ्रूटी बहिन, हमर कहैके मतलब उ नहि रहै, बुझलिही। मतलब कि तोरा जे बेटा होतौ ना तऽ तोहर बेटा तऽ हमरो बेटे होतै ना, हम से कहऽ चाहलियौ। हम तऽ सब दिना बाजिने छियै, हमरा कतऽ से हेतै धिया पुता। हम अपन बच्चा पर तोहर परछाई तऽ पढ़ही नहि देबो, आ भीड़े के बात करै छी। आगे फ्रूटी बहिन, हम एते मनहूस छियै जे तोरा बच्चा पर हमर छाया पड़तै तऽ कोनो अनहोनी हो जेतै, तते मनहूस छियै हम फ्रूटी। एहन बात कैले बाजै छी? तू मनहूस नहि रहिते तऽ ओते दिन में तोरा बाल बच्चा नहि रहितौ भेल, एने बझिनिया रहिते। हाँ बहिन, तू सहिए बात कहै छी, हम बहुते बड़का मनहूस छियै, न तऽ हमरो आइ धिया पुता रहितियै न। मनहूस छियै तऽ नहि है की। हाँ चुपचाप जा, तऽ एते भाषण नहि कर। आह ओय my गई, लग गेलो? लगलो। चल तैला कहलियै, तैला तो ओहिके बदला लै छियै। जान बुझि के नहि केलियौ बहिन, अथी गलती से हाथ पिछुड़ गेलो हमर। खाली तू बेर बेर गलतीए कर, आ कहियो ना सुधार करबिही तू गलती के। अगर अहूँ सब चाहे छी नया नया मैथिली वीडियो सब देखे के लेल तऽ मैथिली शान यूट्यूब चैनल के जरूर सब्सक्राइब करी और साथ में रहल बेल आइकन के जरूर डोलाबी।